टी डब्ल्यू आर के द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत कऽ रहल छी। यह कार्यक्रम मसीही परिवार के प्रार्थना के जयवंत आ फलवंत होबा के लेल बाइबल के सिलसिलेवार अध्ययन के लेल प्रोत्साहित करै छी। मुदा सब परिवार बाइबलक शिक्षा आ ज्ञानो में सुदृढ़ भऽ जाउ आ अहाँ सब जयवंत जीवन जिंदगी बितबियौ। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू जाहिसँ परिवारके अहाँके जीवनके ज्योति मिलैक जाहिसँ आनन्दित रहू। आशाक इजोत मैथिली कार्यक्रममे एक बेर आओर अहाँके हम अभिनन्दन कऽ रहल छी। तहन अपन भाइके नेहसँ भरल अभिनन्दनके स्वीकार करू। हमर भाइ बहिन, एहिसँ नीक आर दोसर कोनो गप नहि भऽ सकैत अछि कि लोक परमेश्वरसँ प्रेम करैत छथि आ हुनक महिमामे रहैत छथि। अध्याय सातमक अध्ययन करबाक लेल हमरा लोकनि उपस्थित भेलहुँ हँ। एहि अध्यायके पूर्णता आजुक दिन नहि हैत, मुदा 24 पद धरि हमरा लोकनि आजुक दिन अध्ययन करब। अध्याय 7 बड महत्वपूर्ण आ सत्यक उद्घाटन करैत कहैत अछि जे प्रभु यीशु मसीह जीवनके जल छथि। एहिठाम जे जलक विषयमे कथा कयल गेल अछि ओ जल जे हमरा लोकनि पियैत छी ताहि जलसँ नहि अछि, मुदा ई जल विश्वासक जल अछि। ई आत्मिक अछि, वा एना कहियौ कि ई जल आत्मिक वरदानक दिस मनुक्खके लऽ जाइत अछि। हमर भाइ बहिन, तकरा ऊपर हमरा लोकनि सत्याक रूपे देख सकैत छी आ प्रभुसँ नेह सेहो लगा सकैत छी। तहन आउ, एहि बातक बाद प्रभु यीशु गलील प्रदेशमे घुमैत रहलाह, किएक तऽ यहूदी सब हुनका हत्या करबाके साजिश बना रहल छलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि ओहिठामक लोग प्रभु यीशु मसीहके हत्या करबाक लेल एम्हर ओम्हर घुरैत छथि। हमर भाइ बहिन, जे केओ नीक काज करैत अछि लोकसभ हुनका पाछाँमे पड़ि कऽ एहि तरहक वृत्तान्त दोहराबैत अछि। एहि बातक बाद यूहन्नाक रचल सुसमाचारमे ई बड्ड सामान्य भाषा अछि, वा ठीक जेना अहाँ कहियौ, ओ बेर बेर एना ओ कहैत छथि वा एहि बातक बाद आबैत अछि। इतिहासक ज्ञान राखयवला जे जैविकी इतिहासक सत्यताके देखाबैत अछि, ओहिठाम एहि बातक बताबैत अछि जे घटना पहिने भेल तकरा बाद। आब तऽ अहाँ बुझि गेल होबै कि एहि बातक बाद यूहन्ना किएक बेर बेर प्रयोग करैत छथि। एहिसँ पहिने प्रभु यरूशलेममे छलाह। मत्ती, मरकुस आ लूका सेहो एहि बातक बड्ड महत्वपूर्ण दैत अछि। तैँ ओ यहूदा प्रदेशमे एकनाइ नहि रहय चाहैत छथि। यहूदी सभक मण्डपक पाबनि शुरू होबयवला रहैक। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि यहूदी सभमे एकटा पाबनि होइत रहनि जकरा ओ सब मण्डपक पबनी कहैत छलाह। एहि बातक एहिठाम वृत्तान्त सातम अध्यायके दोसर पदमे मिलैत अछि। तीन तरहक पबनी छल जाहिमे सब यहूदी पुरखाक सम्मिलित भेनाइ आवश्यक रहनि। प्रभु यीशु मसीहके एहि व्यवस्थाके मानैत छथि आ हुनको यरूशलेममे जयबाक रहनि। फसहक पबनी, पंडवक पबनी आर पेंतिकोस्तक पबनी, ई सबटा यहूदी पुरखाक ओहिमे रहनाइ बड़ जरूरी रहनि। ई तीनों पबनी एहन छल जाहि पबनीमे यहूदी सबके ओहिठाम भेनाइ बड़ जरूरी रहनि। एहि बातक हमरा लोकनि एहि अध्यायक दोसर पदमे देख रहल छी। हमर मित्रवर, आजुक दिन हमरा सब यूहन्नाक रचल सुसमाचार तकर सातम अध्याय के अध्ययन में लागल छी। तहन दोसर पदक हमरा लोकनि एहिठाम आख्यान समाप्त केलहुँ हेँ। मंडपक पबनी, मुदा एना कहियो कि ओहि काल में जतेक लोग छलाह ओहि सबके ओहिठाम आबैके रहनि जे केओ यहूदी छलाह। एहि पबनीक मनौनाइके विषयमे हमरा लोकनि लैव्य व्यवस्थाक पोथी तकर तेइसम अध्यायके मे देख सकैत छी। जँ अहाँके स्मरण होइत तऽ एहि विषय वस्तुक ऊपर हमरा लोकनि अध्ययन कऽ चुकल छी जे ओ सब कोना कऽ आबि कऽ यरूशलेममे एहि पबनीके मनाबैत रहथि। सब तरहक पाबनि तऽ एहि संसारमे मनाओल जाइत रहैक, मुदा ई मंडपक पबनी प्रभु यीशुक दोसर आगमनक बादो मनाओल जेतैक एना लोक कहैत छथि। तहन ई बात हुनका सभक विषयमे उपस्थित होइत अछि कि यूहन्ना अपन सुसमाचारमे एहि बातक अभिव्यक्ति करैत एहिठाम बता रहल छथि कि मनुख जातिमे जतेक मानसिकता ओहि कालमे लुकायल रहनि वएह मानसिकता आजुक कालमे लुकायल छनि। अर्थात पबनीक विषयमे मनुख जातिक प्रति नेह रहैत छनि, किएक तऽ पबनीके विषयमे सुनि कऽ आ जानि कऽ लोक हरखित होइत छथि, मुदा धियापुताके एहि बातसँ बेसी खुशी होइत छनि। तहन जे केओ बुजुर्ग छथि वा पैघ छथि वा जेठ छथि, हुनको सेहो खुशी होइत छनि कि हमरा सभक पबनी मनेबाक अछि। तैँ यीशुके भाय हुनकासँ कहलनि, एहिठामसँ प्रस्थान करू आओर यहूदा प्रदेशमे चलि जाउ, जाहि काजक अहाँ करैत छी ओहि काजक अहाँके शिष्य लोक देखताह। किएक तऽ एहन केओ मनुख नहि होयता जे प्रसिद्धि खोजैत छथि आर लुकाक एहिठाम राखैत छथि। जँ अहाँ काज करैत छी तऽ एहि बातक अहाँ संसारक ऊपर प्रकट करू। किएक तऽ यीशुक भाइयो सब हुनका ऊपर विश्वास नहि करैत रहलाह। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी 7 अध्याय के 3 पदसँ लऽ कऽ 5 पदमे। एहिठाम जाहि बातक विषयमे अभिव्यक्ति कयल गेल छैक ओ थिक जे परमेश्वरक ऊपर विश्वास करनाइ आ तकर महिमा, तकर कृपा आ तकर दया, तकरा विशेष रूपे नहि बुझि कऽ मुदा अनेरे बुझि कऽ हुनक भाइयो सब प्रभु यीशु मसीहके ऊपर विश्वास नहि करैत छलाह। हमर भाय बहिन, आजुओके दुनियामे एहि तरहक लोक छथि कि सत्यक देखलाक बादो, सत्यक जानलाक बादो एहि तरहक विचार ओहिठाम करैत छथि। ई बात मनुख जातिके ओहिठाम हमरा लोकनि देखै छी। तहन यैह प्रसिद्धि हुनका जे ओतऽ भेटलनि, ई देख कऽ हुनकर भाइयो सब जरैत रहथिन कि हमर भाय एतेक प्रसिद्ध किएक भऽ रहल छथि। एहि तरहक मनोदशा मनुख जातिके सेहो होइत छनि। ओ दोसर गोटेक प्रसिद्धि नहि चाहैत छथि आ हुनक समृद्धिक प्रति सेहो आशावान नहि रहैत छथि। जहन केओ सुनैत छथि कि अमुक भाय आ बहिनके समृद्धिके दिस बढ़ि रहल छथिन तऽ हुनका देख कऽ, हुनका विषयमे सुनि कऽ लोक ईर्ष्या राखैत छथि। एहि मानवीय व्यवहारक कारणे प्रभु यीशु मसीहक जे केओ शिष्य छथि हुनका एहि बातक शिक्षा देवल जा रहल छनि कि एहि तरहक व्यवहार जँ अहाँक जिंदगीमे अछि तकरा अहाँ हटा कऽ राखि दियौ आ प्रभुके चरणमे रहू, एहि तरहक व्यवहार नहि राखू। मुदा हुनक आधा भाय छलाह, हुनक सभक नामक जानकारी मत्तीक रचल सुसमाचारमे तकर 13 अध्यायके 53 पदमे बतायल गेल छैक। एहि पोथीके अध्ययन हमरा लोकनि समाप्त कऽ चुकल छी, मुदा अहाँके स्मरण दिया रहल छी कि जँ अहाँके इच्छा होय कि हम नामक जानी तऽ हम मत्तीक रचल सुसमाचार तकर 13 अध्याय आ तकर 53 पदमे एहि बातक देख सकैत छी। संसार अहाँसँ बैर नहि करताह, मुदा ओ हमरासँ बैर करैत अछि, किएक तऽ हम हुनका विरोधमे ई गवाही दैत छी जे हुनक काज करबाक छनि। अहाँ पबनीमे जाउ, हम अखन एहि पबनीमे नहि आयब, किएक तऽ अखन हमरा सब एहि कालमे आयल छी। ओ हुनकासँ ई कथा बाजि कऽ गलीलक देश दिस चलि गेलाह। एहि बातक हमरा लोकनि 7 पदमे पढ़ैत छी आ 9 पदमे सेहो पढ़ैत छी। 8 पदमे सेहो एहि बातक अहाँ देख सकलहुँ हेँ। एहि पोथीमे एहि बातक विषयमे बतायल गेल छै कि पबनी मनेबाक लेल लोकसभ अब यरूशलेमक दिस जा रहल छथि, अपन अपन घर द्वार छोड़ि कऽ, अपन धियापुताके लऽ कऽ। तहन देखैत छी ओहिठाम एकटा बड्ड मनोरम दृश्य उपस्थित होइत अछि कि लोकसभ पबनी मनेबाक लेल यरूशलेमक दिस पड़ा रहल छथि। ओ हुनकासँ ई कथा बाजि कऽ गलील जे ओहिठाम रहै ओहि देशक दिस गेलाह। ई संसारमे मसीहक ग्रहण जे करैत छथि ओ एहि पबनीमे सम्मिलित भऽ सकैत छथि, अर्थात परमेश्वरक आनन्दमे सम्मिलित भऽ सकलहुँ हेँ। ई संसार मसीहक ग्रहण नहि करैत अछि, कारणे ओ हुनका समयक काजक खराब कहैत छथि। यहूदी सब यीशुसँ बड्ड घृणा करैत रहलाह। ओ सब हुनकासँ प्यार करैत नहि रहनि, मुदा हुनकासँ ओ सब घृणा करैत रहथिन। सबसँ यहूदी घृणा करऽ लगलाह। एहि बातक विषयमे हमरा लोकनि हुनक रचल सुसमाचारमे जँ गम्भीर रूपेँ देखब तऽ एहि बातक एहिठाम पुष्टि होइत अछि। ओ हमरासँ प्रेम करैत छथि, तैँ ओ हमरा सभक हेतु स्वयं कऽ दऽ रहलनि। गलतियोक पोथी तकर 3 अध्याय तकर 20 पदमे एहि बातक युक्ति आयल अछि। आउ एहि पदक हमरा लोकनि एक बेर आओर पढ़ि कऽ देखी। ओ हमरासँ प्रेम करैत छथि, तैँ ओ हमरा सभक हेतु स्वयं कऽ दऽ रहल छथि। एहिठाम एकटा बातक युक्ति होइत अछि कि प्रभु यीशु मसीह संसारसँ प्रेम राखैत छथि आ हुनक प्रेमक कारणे हमरा लोकनि सेहो बढ़ि रहल छी। तैँ प्रभु यीशु मसीह एहि बातक युक्ति एहिठाम कहैत छथि कि ओ हमरा सभक लेल अपन प्राण दऽ रहल छथि। जहन यीशुके भाय लोकनि पबनीमे चलि गेलाह तहन ओ प्रगट रूपे नहि मुदा अप्रगट रूपे गेलाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी प्रभु यीशु मसीह खूब देखार भऽ कऽ नहि मुदा अप्रगट रूपमे यरूशलेममे उपस्थित होइत छथि। बा एना कहियो कि यरूशलेमक दिस ओ विदा होइत छथि, मुदा अप्रगट रूपे देखा कऽ नहि, देखार भऽ कऽ नहि। एहिठाम प्रभु यीशु मसीह एक बेर मानवीय व्यवहारक सेहो देखा रहल छथि आ हमरा सब गोटेके सिखा रहल छथि कि हमरा सबके कोना के संसारमे जिंदगी बितेबाक अछि। तैं परमेश्वरक ओ वचन एहिठाम कहियो प्रचलित होइत अछि बा प्रकट होइत अछि बा एना कहियो सत्यार्थ होइत अछि कि प्रभु यीशु मसीह ओहि बातक बतौलनि कि हमरा सबके संसारमे बड नीकसँ रहबाक अछि, बड बचि कऽ चलबाक अछि। ओ अपन शिष्य सभक संगे नगरीमे दोसर बाट दऽ कऽ प्रवेश करलाह। भऽ सकैछ जे भेड़ाक द्वारि दऽ कऽ ओ ओहिठाम प्रवेश कयने होयताह। एहि बातक एहिठाम युक्ति कयल गेल छैक, तकरा अहाँ यूहन्नाक रचल सुसमाचारमे देख सकैत छी। यहूदी सब पबनीमे यीशुके खोजि रहलाह। ओ लोक सबसँ पुछलनि कि जे अहाँ की हुनका कतौ देखने छी? लोक लोक सब बीचमे यीशुके विषयमे लुका कऽ बहुत किछु कथा भेल रहनि। बहुत लोक बाजैत रहलाह कि जे केओ नीक मनुख नहि छथि, आ बहुत लोक कहैत रहथि जे ओ नीक लोक छथि, मुदा लोक हुनका पाछाँ किया पड़ल छनि। एहिठाम हमरा लोकनि विचारके दुराभास देखैत छी, वा एना कहियौ कि दू तरहक विचारक एहिठाम देख रहल छी। एक जे लोक ओहिठाम छलाह, एक समूह कहैत रहथिन कि प्रभु यीशु मसीह नीक लोक नहि छथि, जे केओ फरीसी आ सदुकी के लोक छलाह वा हुनक समर्थक छलाह, मुदा जे केओ प्रभुके आत्मिक रूपमे देखैत रहथि ओ सब प्रभु यीशु मसीहके स्वीकार करैत रहथि, मुदा ओ दबल दबल मुँहसँ बजैत रहथिन कि प्रभु यीशु मसीहके पाछाँ लोक किएक पड़ल छनि, ओ तऽ एतेक नीक नीक काज कऽ रहल छथि जे मनुख जातिक लेल एतेक शान्ति दिअवला अछि। हमर भाय बहिन, आजुओक दिन संसारमे एहि तरहक काज करऽवला लोकक कमी नहि अछि। जे नीक काज करैत अछि लोग हुनका पाछाँ पड़ि जाइत छथि कि देखियौ अमुक आदमीके नाम बड्ड भऽ रहल छनि, मुदा हुनका गिरेबाक युक्ति लोग बनौनाइ आरम्भ कऽ दैत छथिन। एहि तरहक बात हमरा लोकनि प्रभु यीशु मसीहके जिंदगीमे सेहो देख रहल छी, किएक तऽ अखन ओ मानवीय अवतरणमे छलाह। एहि बातक एहिठाम युक्ति आबि रहल अछि। यीशु एहिठाम एहि बातक बता रहल छथिन कि मनुखके कोना के संसारमे जीवित रहनाइ जरूरी छनि। मुदा यहूदीक डरक कारणे केओ यीशुके विषयमे किछु नहि बाजैत रहथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि प्रशासनक डर प्रजाके हृदयमे छनि। ओ डरके मारे ई नहि कहैत छथि कि प्रभु यीशु मसीह एहिठाम आयल छथि, बा केओ एहि बजैके सेहो साहस नहि करि रहल छथि जे ओ कतेक नीक लोक छथि, मुदा ओ परमेश्वरक दिससँ आयल छथि। जतेक नीक नीक चिन्ह बा गहीर चिन्ह बा अद्भुत चिन्ह ओ देखा रहल छथि, ई कोनो मनुखक बात नहि अछि बा कोनो साधारण मनुख एहि बातक नहि कऽ सकैत छथि। एहि बातक सेहो एहिठाम देखायल गेल अछि। एहिके बादो ओ सब यहूदीक लोक सब जे छलाह हुनक शिष्यक संगे रहथि, अर्थात जे आम लोग ओहिठाम छलाह ओ एहि बातक साहस करैके हिम्मत नहि करैत रहथि कि ओ प्रभु यीशु मसीहके विषयमे नीक कहै आ यहूदी आ फरीसी आ सदुकीके विषयमे खराब कहै। यहूदी सब धार्मिक प्रशासकक छलाह। लोक सब लुका छुपा कऽ प्रभु यीशु मसीह ग्रहण करैत रहथिन। आजुक संसारमे एहन बहुत केओ लोक छथि जे खोलि कऽ नहि, मुदा लुका छुपा कऽ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण करैत छथि। खुलि कऽ बहुत केओ नहि कऽ रहल छथि, किएक तऽ हुनका संसारक डर छनि, समाजक डर छनि। जहन पाबनिके आधा दिन बीत गेलै तहन यीशु मन्दिरमे गेलाह आर ओतऽ उपदेश दिअ लगलाह। एहि बातक हमरा लोकनि 7 अध्यायके 14 पदमे देखैत छी। एहिठाम प्रभु यीशु मसीह प्रकट भऽ कऽ मन्दिरमे उपदेश दऽ रहल छथिन। अखन धरि ओ उपदेश जे दैत छलाह ओ ओतऽ नहि रहथिन, मुदा अखन ओ प्रकट रूपे उपदेश दऽ रहल छथिन। बा एना अहाँ बाजि सकलहुँ हँ कि प्रभु यीशु मसीह लोकक सन्मुखमे आब आबि गेल छथि। एकदम अचानक ओ मन्दिरमे उपस्थित भऽ गेलाह आ लोक सबके उपदेश देनाइ आरम्भ कऽ दैत छथि। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि देखैत छी। प्रभु मन्दिरमे अचानके आबि गेलाह। मलाकीके रचल जे पोथी अछि तकरा अहाँ 3 अध्यायके 1 पदमे एहि बातक आख्या कयल गेल छैक। ओतऽ लिखल गेल छैक, प्रभु मन्दिरमे अचानके आबि गेलाह। एहिठाम ओहि बातक पुष्टि होइत अछि, ओहि भविष्यवाणीके पुष्टि होइत अछि जे भविष्यवाणी मलाकीक पोथीमे कयल गेल छैक कि प्रभु स्वयं बा अचानके आबि कऽ मन्दिरमे उपदेश दिअ लागलखिन। एहि बातक सेहो एहिठाम बतायल गेल छैक। तहन 15 पदक देखब, यहूदी सब अचम्भामे पड़ि कऽ बाजऽ लगलाह जे हिनका बिनु पढ़ौने आ बिनु पढ़नैये एतेक विद्या आ एतेक ज्ञान कतऽसँ आबि गेलैक। एहि बातक 15 पदमे बतायल गेल छै। तहन ओहि पदक देखी, यहूदी सब अचंभामे पढ़ि कऽ बाजऽ लगलाह जे हिनका बिनु पढ़नैये विद्या कतऽसँ आबि गेलैक। हमर भाय बहिन, ओ स्वयं प्रभु छलाह, तहन हुनका पढ़े लिखैके कोनो आवश्यकता नहि रहनि, किएक तऽ ओ स्वयंमे छथि आ ओ केकरो हुनकासँ नहि, मुदा सब केओ हुनकासँ छनि। प्रभु यीशु मसीह कतेक बेर उपदेश देनाइ बन्द नहि केलखिन, किएक तऽ हुनका मालूम रहनि कि जे काजक कारणे ओ एहि संसारमे मनुखक देह धारण कयने छथि, हाड़ मांसक मनुखक रूपमे मनुखक बीचमे विद्यमान छथि, ओहि बातक उपस्थिति, ओहि बातक सत्यापन आ ओहि बातक कृतार्थ करबाक लेल ओ संसारमे आयल छथि। तेँ ओ पिता परमेश्वरक महिमा अपना जिनगीसँ देखा कऽ मनुख जातिके एहि बातक शिक्षा दऽ रहल छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वर बड ज्ञानी मनुखक नहि, मुदा जे कम ज्ञानी छथि हुनको एहिठाम ओ प्रयोग करैत छथिन। 16 पदमे एहि तरह बतायल गेल छै, प्रभु यीशु हुनका उत्तर देलनि, हमर उपदेश हमर नहि, मुदा हमर पठाबऽवलाक अछि। एहिठाम प्रभु यीशु मसीह मन्दिरमे एकटा उपदेश दैत छथि जे बड गुणकारी अछि, बा एना कहियो कोइ बातक बता रहल छथि कि ओ जे किछु बाजि रहल छथिन ओ अपना दिससँ नहि, मुदा जे हुनका पठौने छथि हुनका दिससँ बाजि रहल छथि। एहि बातक अहाँ 16 पदमे देख सकैत छी। जे केओ प्रभु यीशुक उपदेशक ठुकराबैत अछि, बा एना कहियो कि एकर अर्थ इएह भेल कि ओ पिता परमेश्वरक ठुकराबैत छथि। परमेश्वरक वचनक ठुकराबैत 4 आ 5 अध्यायमे जँ अहाँ देखबै तऽ ओतऽ बता चुकल गेल अछि, जे हमरा ग्रहण नहि करता है ओ परमेश्वरक ग्रहण नहि करैत अछि। हमर भाय बहिन, एहिठाम प्रभु यीशु मसीह ओहि बातक दिस लऽ जा रहल छथि जे मनुख जातिक ग्रहण जे नहि करता ओ परमेश्वरक ग्रहण कऽ रहल छथि, एना से बात नहि। अर्थात एहिठाम प्रभु यीशु मसीह एहि बातक बताबैत छथिन कि हम मनुखक दिससँ नहि, मुदा प्रभुक दिससँ संसारमे आयल छी, आ जे केओ हमरा ग्रहण करैत अछि ओ पिता परमेश्वरक ग्रहण करैत छथि। जे केओ हुनक इच्छा पर चलै छथि बा तहन ओ एहि बातक उपदेशक विषयमे जानि जेताह जे ई उपदेश परमेश्वरक दिससँ अछि। हम एहि बातक ज्ञान एहिठाम देख रहल छी 17 पदमे। 17 पदक आखिरी हिस्सामे एना लिखल गेल छै, बा हम अपन दिससँ कहैत छी। एहिठाम ओ कहैत छथि कि जे किछु हमरा पिता परमेश्वर बाजने छथि तकरे हम एहिठाम बाजि रहल छी, हम अपना दिससँ किछु नहि बजैत छी। प्रभु यीशु मसीह के विषय में भविष्यवाणी करैत भजनक पोथी में सेहो ई बात बतायल गेल छै जे बात अखन प्रभु यीशु मसीह यीशु एहिठाम कहैत छथिन। जे केओ परमेश्वरक इच्छा पूर्ण करबाक इच्छा राखैत छथि ओ हमर बातक बुझि जेताह। चखि कऽ देख लियौक जे ओ कतेक नीक छथि। भजनक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 8 भजन में एहि बातक बतायल गेल छै। जँ अहाँ एहि 8 भजन के देखब तऽ अहाँ पायब जे एहिठाम प्रभु यीशु मसीह के विषय में बतायल गेल छै कि जे केओ हमर बातक मानत, एकर मतलब इएह भेल कि ओ पिता परमेश्वरक बातक मानैत छथि। एहि बातक बड नीक आ स्पष्ट संदेश सेहो प्रभु यीशु मसीह एहिठाम दऽ रहल छथिन। प्रभु यीशु मसीह अहाँके बाजि रहल छथि जे आबि कऽ प्रभुके विषयमे सीख लिअ, किएक तऽ बड नीक अवसर अछि, मुदा काल्हि ई अवसर नहि रहत। हमर भाय बहिन, पवित्र पोथी बाइबिल एहि बातक बताबैत अछि कि आजुक दिन कतेक नीक अवसर अछि जे अहाँ सब विभिन्न भाषामे प्रभु यीशु मसीहके वचनक सुनि रहल छी वा सीख रहल छी। मुदा एक एहन काल आबि रहल अछि, ओहि कालमे, ओहि समयमे ई बात अहाँके नहि भेटत, ई अवसर अहाँके नहि भेटत। जे अपना दिससँ किछु बाजैत छथि ओ अपने बड़ाइ करैत छथि, मुदा जे अपन पठाबऽवलाक बड़ाइ करैत छथि वएह सच्चा छथि। प्रभु यीशु मसीह एहिठाम एक बेर फिर अपन गवाही दैत एहि बातके पुष्टिकरण कऽ रहल छथि कि ओ अपना दिससँ नहि, मुदा परमेश्वरक दिससँ एहि संसारमे आयल छथि। आ तहन तकरा बाद ओ कहैत छथि कि जे हुनक इच्छाके ऊपर चलैत छथि ओ प्रभुक इच्छा पूर्ण करैत छथि। हमर भाय बहिन, जँ हमरा सब प्रभु यीशु मसीहके इच्छा पूर्ण अपना जिंदगीके सँ कऽ रहल छी, अपन जिंदगीके काजसँ कऽ रहल छी, ताहि बातक अहूँ बना सकैत छी। तहन महिमाक विषयमे एहिठाम बतायल गेल छै, आर हुनकामे अधर्म नहि छनि। एहि बातक 18 पदमे हम देखैत छी, ओ कहै छथि हुनकामे अधर्म नहि छनि। हमर भाय बहिन, प्रभु यीशु मसीहमे कोनो अधर्म नहि रहनि, किएक तऽ हुनक जन्मो कथाक विषयमे हमरा लोकनि सुनि चुकल छी कि हुनक जन्मो अधर्मक कारणे नहि भेल रहनि। अब प्रश्न अछि जे ई के मनुख रहथि, मुदा परमेश्वरक दिससँ कोना हम बुझबै जे आयल छथि? एहि बातक युक्ति जहन स्वयं प्रभु यीशु मसीह अपना मुखसँ बाजैत छथि, ई आब अहाँक विश्वास करनाइ बड्ड जरूरी अछि कि अहाँ एहि बातक ऊपर विश्वास करू कि जे केओ एहिठाम आयल छथि ओ प्रभु यीशु मसीहके दिससँ आयल छथि, अर्थात पिता परमेश्वरक दिससँ आयल छथिन। तहन ओ सब प्रभुके स्वीकार करताह आ ओ अपन बातक प्रगट रूपे सेहो कहता। पहिल कुरिन्थियोक पोथी तकर दोसर अध्याय आ तकर 14 पदमे एहि बातक प्रगटीकरण कयल गेल छैक। तैं बहुत लोग पवित्र बाइबलक ऊपर विश्वास करता, अर्थात यीशु मसीह के ऊपर विश्वास करता कि जे किछु एहि पोथीमे लिखल गेल छैक, संग्रहित कयल गेल छैक, ओ सबटा पिता परमेश्वरक महिमाक लेल कयल गेल अछि, अर्थात प्रभु यीशु मसीहके एहिठाम प्रकट कयल गेल छनि। एहि बातक अहाँ एहिठाम बुझि कऽ आगाँ बढ़ि सकलहुँ हेँ। पूर्णांक कथा इएह भेल, बा एना कहियो कि कथाक पूर्ण आहुति एहि तरह भऽ सकैत अछि कि जिनगीमे जँ अहाँके मौका भेटैत अछि तऽ अहाँ अपन जिनगीमे प्रभुके ग्रहण स्वयं करू आ केकरो कहलासँ नहि करू। लोकसभ उत्तर देलनि, अहाँमे दुष्ट आत्मा समा गेल अछि, अहाँ के छकहुँ हँ तकरा विषय हमरा बताउ। एहिठाम लोकसभ प्रभु यीशु मसीहसँ प्रश्न करैत छथि कि अहाँमे दुष्ट आत्मा समा गेल अछि। एहि बातक हमरा लोकनि देखैत छी कि किएक लोक एना कहैत रहथिन, किएक तऽ जे सब काज कऽ रहल छलाह ओ कोनो मनुख नहि कऽ सकैत छथि आ मुदा दुष्ट आत्मा सेहो नहि कऽ सकैत छथि। एहिके बातो हुनका सभक हृदय आ हुनका सभक मन अविश्वासमे भरल रहनि, तैँ ओ सब एहि तरहक प्रश्न प्रभु यीशु मसीहसँ कऽ रहल छथि। प्रभु यीशु हुनका सभक उत्तर देलनि, हम तऽ एकटा काज कयलहुँ हेँ और अहाँ सब अचंभा करैत छी। एहिठाम एहि बातक 20 आ 21 पदमे बतायल गेल छै। ओ कहैत छथि कि हम एकटा काज कयलहुँ हेँ, अहाँ सब अचंभा कऽ रहल छी। ओ सब अर्थात उपस्थित जन समुदाय एहि बातक नहि बुझैत रहथि जे लोक सब हुनका पकड़ि कऽ मारि देबाक इच्छा राखैत छथि। एहि बातक पूर्ण जानकारी हुनका रहनि, मुदा जन समुदाय एहि बातक नहि बुझैत रहथि कि प्रभु यीशु मसीह सबटा बातक जानैत छथिन कि लोक सब हुनका पकड़ि कऽ मारि देथिन। एहि बातक ज्ञान प्रभुके बहुत पहिनहिसँ भऽ गेल रहनि, किएक तऽ मूसा अहाँके खतनाक आज्ञा देने छथि, तैँ अहाँ शब्दक दिन खतना करैत छी। जँ शब्दक दिन मनुखक खतना कयल जाइत अछि, जाहिसँ मूसाक आज्ञाक उल्लंघन नहि होइक, तहन अहाँ सब हमरा ऊपर किएक क्रोध करैत छी जे हम शब्दक दिन एक गोटेके पूर्ण रूपेण स्वस्थ कऽ देलहुँ हेँ? मुख देख कऽ नहि, मुदा निष्पक्ष भऽ कऽ न्याय करू। एहि बातक हमरा सब 22 पदसँ लऽ कऽ 24 पदमे देखैत छी। एहिठाम प्रभु यीशु मसीह एहि बातक अभिव्यक्ति कऽ रहल छथि कि हमरा सब जहन मुख देख कऽ न्याय करैत छी तऽ ओ न्याय नीक नहि होइत अछि, मुदा जहन हमरा सब प्रभुके सन्मुखमे राखि कऽ न्याय करैत छी तऽ ओ न्याय नीक होइत अछि। आब तऽ अहाँसँ विदा होइके बेरा भऽ रहल अछि, हमरा विदा दिअ। हँ, पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभुक इच्छा होइत तऽ जरूर अगला दिन भेंट करब। प्रभु यीशु मसीहक प्रेम सैद घड़ी अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।